नमस्कार प्रणाम, हम बीनाश्री। आइ अपने समस्त मिथिलावासीके गोर छूके गोर लागै छी। जते हमर माता बहिन हमर वीडियो देखै छी हुनका सबके जे छै हम प्रणाम करै छी और हम अपन चैनल सिमरन ऑफिशियलमे सबके स्वागत करै छी। तऽ सिमरन ऑफिशियल पर जे छै दर्शक बंधु हर दिन जे छै हमर गाना नीक नीक मिलत शादी विवाह मुंडनके। तऽ अपने सबके बीच आइ मुंडनके गाना लऽ के एली हन। तऽ चलू अपने सबके बीच गाना आइ नीक लागत अगर गाना तऽ हमर वीडियोके लाइक शेयर जरूर करू और कमेंटमे जरूर लिखब कि हमर गाना केहन लागै अहाँ सब। तऽ चलू गीत सुनाबै छी मुंडनके। रे हजमा जल्दी से कटी है लाल बौआ के केस रे, होइ छै बड अबेर रे ना। रे हजमा जल्दी से कटी है लाल बौआ के केस रे, होइ छै बड अबेर रे ना। अंगना में डीजे बाजा बाजै, दुआर पे बौआ के मौसी नाचै। अंगना में डीजे बाजा बाजै, दुआर पे बौआ के मौसी नाचै रे। दुआर पर बौआ के मौसी नाचै रे, मौसी के नचते देख कऽ कटौ तोहर करेज रे, होइ छै बड अबेर रे ना। रे हजमा जल्दी से कटी है लाल बौआ के केस रे, होइ छै बड अबेर रे ना। अंगना में डीजे बाजा बाजै, दुआरे पे बौआ के दीदी नाचै। अंगना में डीजे बाजा बाजै, दुआरे पे बौआ के दीदी नाचै रे। दुआरे पे बौआ के दीदी नाचै रे, दीदी नचते देख कऽ कटौ तोहर करेज रे, होइ छै बड अबेर रे ना। रे दीदी नचते देख कऽ कटौ तोहर करेज रे, होइ छै बड अबेर रे ना। रे हजमा जल्दी से कटी है लाल बौआ के केस रे, होइ छै बड अबेर रे ना। अंगना अंग्रेजी बाजा बाजै, दुआरे पे बौआ के मामी नाचै। अंगना अंग्रेजी बाजा बाजै, दुआरे पर बौआ के मामी नाचै रे। दुआर पर बौआ के मामी नाचै रे, मामी नचते देख कऽ कटौ तोहर करेज रे, होइ छै बड अबेर रे ना। रे हजमा जल्दी से कटी है लाल बौआ के केस रे, होइ छै बड अबेर रे ना। दुआरे डीजे बाजा बाजै, अंगना में बौआ के नानी नाचै। दुआरे डीजे बाजा बाजै, अंगना में बौआ के नानी नाचै रे। अंगना में बौआ के नानी नाचै रे, नानी के नचते देख कऽ कटौ तोहर करेज रे, होइ छै बड अबेर रे ना। रे नानी के नचते देख कऽ कटौ तोहर करेज रे, होइ छै बड अबेर रे ना। रे हजमा जल्दी से कटी है लाल बौआ के केस रे, होइ छै बड अबेर रे ना। रे हजमा जल्दीसँ कटिहेँ लाल बौआके घुङ्घरल केश रे, होइ छै बड्ड अबेर रे ना। दुअरेमे डीजे बाजा बाजै, आङ्गनामे बौआके दादी नाचै। दुअरे डीजे बाजा बाजै, अङ्गनामे बौआके दादी नाचै रे, बौआ बौआके दादी नाचै रे। दादीके नचते देख कऽ कटौ तोहर करेज रे, होइ छै बड्ड आबेर रे ना। रे हजमा दादीके नचते देख कऽ कटौ तोहर करेज रे, होइ छै बड्ड आबेर रे ना। रे हजमा जल्दीसँ कटिहेँ लाल बौआके केश रे, होइ छै बड्ड आबेर रे ना। तऽ एखन जे छै हम शूटपर जायब आओर ई वीडियो जे छै हमर गाना घरके ब्लॉगिंग सिमरन ऑफिशियल चैनल जे छै ओहि चैनलपर मिलत। ई हमर अपन चैनल छथिन आओर बीना श्री ब्लॉग चैनलपर जे छै शूटिंगके वीडियो मिलत, यानी ई शूटिंगके वीडियो बीना श्री ब्लॉग चैनलपर मिलत आओर सिमरन ऑफिशियल पर जे छै हमर घरके ब्लॉग, साथमे मुण्डन विवाह हर हर एक जगहके ब्लॉग गाँव घरके ओ सब जे छै हमर सिमरन ऑफिशियल चैनल हमर लड़कीके नामसँ यऽ। तऽ दर्शक बन्धु, अहाँ सबके प्यार दुलार आओर सपोर्टके जरूरी छै। सिमरन ऑफिशियल चैनल पर भी हमरा प्यार दुलार आशीर्वाद दिअ आओर ज्यादासँ ज्यादा अपने सब सपोर्ट करू आओर अहीँ सबके सपोर्ट द्वारा जे छै सिमरन ऑफिशियल चैनल पर भी अहीँ सबके हमरा प्यारके जरूरी यऽ। जते हमर माता बहिन जतऽसँ देखै छी, हमर मिथिलाके छी या जतऽ कतौके छी, हमर जते दीदी बहिन माता जते हमर भाय सब छथिन, तऽ सब गोटाके जे छै हम इएह कहब कि हमरा ज्यादासँ ज्यादा अहाँ सबके प्यार दुलारके आशीर्वादके जरूरी यऽ। तऽ जाहि तरह प्यार दुलार आशीर्वाद हमरा बिना बीना श्री ब्लॉग पर दै छी, ओही तरह प्यार दुलार आओर आशीर्वाद सिमरन ऑफिशियल पर भी दिअ, ताकि हर दिन आइ सिमरन ऑफिशियल पर नया नया गानाके लऽ कऽ आयब। गाँव घरमे केना मुण्डन विवाह शादी सबके गीत जे छै पूरा रीति रिवाजके साथ गाना अपन मिथिलाके नीक नीक सुनायब। आओर हँ दर्शक बन्धु, अपनो सबके बीच अहीँ सबके लिए तऽ एतेक मेहनत करै छी, ताकि हमहूँ मिथिलाके नाम रोशन करी, अपना गाँव घरके, अपना मिथिलामे हर एक रीति रिवाज केना गाँव घरके केना पाबनि त्योहारके हमर दीदी माता बहिन सब केना सुनै छथिन आ भगवतीके गीत, मतलब हरेक रङ्गके अहाँ सबके मन पसन्द जे छै, अपने सबके जे फरमाइश हैत मिथिलाके गानाके लिए अपने सब कमेंटमे लिखब। सिमरन ऑफिशियल चैनल पर ज़्यादासँ ज़्यादा प्यार दुलार दिअ। बस बनल रहू अपने सब। बीना श्री ब्लॉगमे भी अहाँ सबके शूटिंगके मेकिंग वीडियो मिलत। ओहिमे सरके चैनल पर के भी गाना सब शादी विवाहमे हमर ज़्यादातर देखै छी, लेकिन ओहिपर जे छै छोटा छोटा बस गाना सुनैके मिलैए। पूरा पूरा गाना देखैके लिए हमर सिमरन ऑफिशियल चैनलके सब्सक्राइब करू। वीडियो हमर नीक लागत तऽ लाइक शेयर करू आओर देखैत रहू हमर बीना श्री ब्लॉग आओर सिमरन ऑफिशियल। हर दिन अपने सबके बीच आबै छी, आबैत रहब। फेर मिलब हम अगला वीडियोमे, तब तक के लिए जय मिथिला, जय मैथिली।